हमर संग हमर घर गए, चल हमर संग हमर घर गए, बाबू मैया से भेटा देबो। बंगाल वाली छौरी नेपाल घुमा देबो, बंगाल वाली छौरी नेपाल घुमा देबो। वाह। ए, सुन ना। क्या? ये मूर में नवाला ना, मूर में नखे नखे। हमारे उधर ऐसा संस्कार नहीं है। नहीं है। ऐसा संस्कार नहीं है। नहीं है। ठीक है ठीक है, चलिए। दाँत तोड़ के दिमाग खराब भऽ जाइ छै रोज। साइकिल बनबै लए गेलियै तऽ मिस्त्रियो चलि गेल छै धान कमबै लए। आँय ए मिस्त्री लोग रहै छै हरदम, रास्ता पर आदमी आबै छै, कखन साइकिल बिगड़ल है कखन मोटरसाइकिल बिगड़ल है से तकर ठेकान नहि छै। भागि जाइ छै खेत तक, चलि जाइ छै नहाय लए, घर चलि जाइ छै। आब जाइ छै मैया कहबै कथी गे मैया साइकिल ठीक नहि भेलौ, अथे पर ढांग धोइ ले। दालि सुखाइले छै हैं तऽ ई तऽ दालि तऽ हमे निकालि देलियै आ धान छलै सुखाइले, ओहि ठेकमे ढुकि के हम निकालै लए सकबै हैं? आ ई छोटुआ जे गेलै अखनी तक साइकिल के आब साइकिले वाला पकड़ि के राखि छोड़लकै ओहि छौड़ाके, क्या ने गेलियै नहि टेरै छै, नहि टेरै छै, कतबो कहै छियै ने टेरबे नहि। खराब कहि रहतै, खाली खाली कऽ के साइकिल बना के साइकिल पर ढांग धोबै धोबैत रहतै साइकिल पर खाली। हँ, तऽ के ढोकतौ तोहर बाप हैं? हम असगर बोका सकबै निकाले से कोना के ढुकबै ठेक में, कोना के बोरा पकड़बै? मिस्त्रियो नहि छलै बा, घर चलि गेल छलै, नहि बनलो साइकिल आ माथे पर ढोबऽ पड़तौ। तऽ ढोबिया हमरा असगरे हेतै ढोबल, दुनू माय पुतोह ढोबि लेबै। हँ तऽ ढोबि ले तऽ पहिने निकालबही तब ने। हँ तऽ ले निकाल जाइ छौ, कनि रौद नहि डाल। बड़ रौद लग गेलौ। कनिके रौद छै ओते दूरा चौक में जाय ला। अब हमारे घर आ गया, अपना घर, अपना घर आ ये गया। है, ये उधर वो? हाँ वो है ना, वो वाला वो देख रहा है ना वो। ए, हाँ, उधर, वो हाँ, उधर। कोठा वाला है। कोठा वाला? हाँ, हमर घर, अपना अपन घर छे, अपन घर। हमारे घर है। हाँ, हमारे घर, हमारे तुम्हारे ठीक है। घर है। चलिए। चलिए ना, चलिए ना, मुझको प्यास लगा है। अगर भैया। हाँ, कह ने। सुन ना। हाँ। वो अपन गांव के गंगा का नहीं छा। हाँ। हम जाए तो ओकरा चाल पाइला बुझली ना, आ उ ओकरा वो सहयोग कर देत पनी। अरे उ दौड़ पिया गंगवा रौ। हाँ, हाँ, हाँ। गई मैं रौ बहुरिया का तो टेरबे ने करते, बहु काम कर रहे छे आ उ अपना मतलब भट्ठी में बैठ के बुढ़िया मोगिला दारू पियत रहे अरे, छे। बोली छे। आ केकरा से तोरा सहयोग कर देत हौ, मन मानै छौ। कर देतै काका के एक गिलास दऽ तऽ देबै। वएह कर देतौ कतौ 2 बोतल दारू ला। की करबी तऽ कनि हल्लुको भऽ जेतौ ने। तऽ ले सोहो जो ने देखै छौ तोर गंगवा काका तोरा केना टेरै छौ। तऽ ले तऽ ले नेने या। ए जी सुनिए ना। हाँ, कहिए ना। कितना दूर है? हाँ, हाँ, हाँ। अब आ गया अपना मंजिल, ये है ना वही घर है, आ गया। हमको जोर से ऊ लग गया। क्या ऊ लग गया? ऊ लग गया, ऊ। ऊ लग गया है? हाँ। क्या ऊ लग गया है? खोल कर कहिए ना। करने वाला ऊ, चलिए ना। करने वाला ऊ? हमको कुछ समझ में नहीं आया। चलिए ना, चलिए ना, समझ में आ जाएगा। हे, चलिए चलिए। एकटा छोड़वा जे छै से कहलिए रौ बौआ वीसा लगा, जो पासपोर्ट बना ले आ वीसा लगा। लोग मलेशिया जाइ छै, कतार जाइ छै, दुबे जाइ छै, तोरा जतऽ मन पड़ै छौ ततऽ जो, पैसा देनहार तऽ हम ने छियौ। ई बग मरना के जनमल गेलै बंगाल, ए हम बंगाल जाइ छियै गे मैया पैसा कमा के लाबै लए। आइ 5-6 बरस भऽ गेलै, ने एकोटा फोन करै छै, ने चिट्ठी, ने पुर्जी, ने उ बग मरना जनमल घुरि के आबै छै। छौड़ा जे गेलै गेले रहि गेल, उ गंगवा ओकरा पकड़ि के राखि छोड़लकै कि की केलकै क्या ने गेल, कोई नहि टेरै वाला छै। बमैया। हँ रौ की कहै छै? आगो या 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 लागो गंगवा का के लगा। हे मुनसा कतऽ बौआ फिरैत रहै छकै तू? हैं? बेदने आर घुमै छै। अखनी गेलो हमर लगी। अखनी गेलै, अखनी पठेलियै हम एकरा। कहै छौ, चल। ताले एक उकरा भऽ कहै छौ, गेलै। काका चल हमर घर, अखनी गेलो। कुड़िया में जाके दारू पियै छलै। तऽ ओकर चालि छै कथी कहै छै, सब दिन के चालि आ उर्दक चढ़ल कहूँ जाइ छै तऽ ओकर बाइने भऽ गेल छै। यही है हमारा घर। की? गमैया। गमैया रौ देखियो ना की करियै? रंग बिरंग के। गमैया बनल यो हम एकर सैया। गमा। गैमे ए छोटुआ कथी बजै छौ गे मैया पीने जुमिया दो हँ गै देख छोरी करै छै केना केना ने ना भैया विदेश से एलै ने हाँ। तब बुझाइ पड़े स्वागत केलकै ओकरा बुझाइ पड़िया अरे ओ छोरी के हाँ भैया हाँ हाँ ये बोलिए ये ना स्वागत कौन है केलकै हमर मैया छियै मैया के गोर लाग ए मैया गोर लागै छियै और खुश रह नीके रह अरे बड़ नीके छी गोर लाग गई मैं गई मैं गई मैं गई मैं गई मैं रो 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 ये ना कथी ना करो गई मैं गई मैं रो पागल तागल छै गो अरे बता ए पता नहि छै गे मैया के गई मैं गई मैं गई हमरा के तहस नहस कर देलको रो कथी करतौ गे के गो बाबू डारो दुखा गेल ये बौआ, भैया सुनिए ना हमारे उधर बंगाल में ऐसा ही रीति रिवाज है गई मैं हो रो हाँ हाँ हे नंग रीति रिवाज है गई मैं गई रो तो तू एकरा से बियाह कर लेली रो हाँ हाँ हल्ले ये ने बनर मुही से रो ले भैया हम लैत रहिया टका कते सुंदर है अपन और मुही कहै छी हे गई गे मैं मैया गई मैं हरो रो तू कथी कर लेली यहाँ ला पठेने छलियो रा अपना के होनक नहि बजै ना अगर मैथिली भाषा बुझतौ ना तब बजा से अथी कर देतौ ई भैया गो भौजी कते सुंदर छै हाँ बग मरना हाँ। ए जी, बड़ नीक छै ये कहानी कौन है ये ये हमारा गई चाचा मैं है गई मैं गई अपना ये चाचा है। बियाह दान करती त गोर कते लागे, गोर लागे। वाह हाँ के छियो रो है पुतहुआ छियो पुतहुआ हाँ। तो हुआ छियो तो गोर लागेला त उ चुमे लै छौ चाचा जी आप नहीं समझे हमारे उधर बंगाल पर ऐसा ही परंपरा है हाँ यहाँ रीति रिवाज है ये ना भरा आप लोग के बाय माप my बाप के गोर लागे है और हमरा टांग पर ये खसा के पटक के चुम्मा ले है हाँ हे कत का बनर मुही गेले बेला तू बना मुही नहीं कहे हमर भौजी के बड़ा मुही ए जाइ छै छोटवा राख हाँ भैया गई मैं गई मैं हमरा त आब कुछो ने फुरैया के कथी ने फूल हो गए पुतहुआ लाइब देलिए तो और नीक की गए अरे यहाँ लग गेल छली रौ आँय रे एहिठिना बियाह करती तऽ कते देतियै लेतियै कते नीक हेतियै तू ई की काम केलही रे यही ना तू कतार दुबे नहि जाके गेलही ओतऽ बंगाल गए यहाँ आँय? सब करेला नहीं गेल छलिए बुझली के के हमर मुंह जे देखै छी हाँ हमर मुंह नहीं देखती रो बौआ कथी ले रो कथी गौ भेल मैया, छलो हम गेलियो ने हाँ बंगाल कमबै ला हाँ तऽ ई हमने पुतहुआ हाँ पुतहुआ के हम पसंद पड़ि गेलियै बुझलिही हाँ। तऽ ई पुतहुआ की केलकौ हमरा की केलकौ रौ मंत्र से हाँ। हमरा बकरी बना दै ओइ मे खेत में ठोकि दै भरि दिन खेत में ठोकि दै से भागे नहि आ फेर राति में खोलि दै आ फेर लगमे सुताबै हरा खाइ छलही कि नहि रौ खाइ छलियै कहै छलै घास खेबा तऽ खो नहि खेबा तऽ भुखले रह बकरी बना दै छलै आ तऽ बकरी बनि के घासो खाइ छलही हँ खा पड़ै छलै आ रातिमे दै छलै तरुआ बघरुआ नीनके लगमे सुतबै छलै कहियो सुगा बना दै छलै कहियो गाय बना दै छलै कहियो भैंस बना दै छलै कहियो घोड़ा बना दै छलै कहियो कुत्ता बना दै छलै बिलाइ बना दै छलै सुगर बना दै छलै सब चीज गाँवमे बनबिही तोरो बना देतौ कथी बनबिही एहन तू? बात नहि बद हम नहि बनबे कुछ रहो हे हमरा उ सब नहि कह हमरा बड़ डर होइया हँ आ ई नहि अतियौ ने तऽ हमहूँ नहि अतियौ एकरे कारण से हमर मुँह देखै छी आ कहै छी केहन कथी मुँह धमसी कनिया लाबि लेला कहै ए छी जी इधर हाँ। सुनिए ना मैं तो एक बात भूल ही गई थी क्या भूल गई थी हमारे उधर बंगाल पर बंगाल पर हाँ कोई आता है ना आता है ना तो उसको स्वागत करता है स्वागत हाँ हमारे उधर बहुत अनमोल है वो रीति रिवाज तो रीति-रिवाज। मैं माँ को और चाचा जी को हाँ। वैसा ही स्वागत करने स्वागत वाली करना हूँ हाँ, चाचा को कर दीजिए पहले चाचा जी को चाचा जी को चलो चलो आओ चाचा जी आओ ना स्वागत कर ग्राउंड पर स्वागत हाँ, बंगाल के बढ़िया रीति रिवाज बंगाल के रीति रिवाज आओ ना चाचा जी इधर सो जाओ आप सो जाओ ना सुत ना गो ऐसा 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 भाग ला हाँ भाग लो छोड़ दीजिए छोड़ दीजिए चाचा जी को नहीं अच्छा छोड़ लगा दीजिए इसको आओ माँ आप आओ ना जा दे हमरा माँ आओ ना, काका चलो ना। बैठो तो जाके जो ई की करतो हमरा ओइ रौद में लऽ जाके रौ जा जा दे तो मियां को जा दे रे ई छोटुओ से आके जे रौ ओइमे हमरा से सुधरा सिखा देतो ई रौ नहीं गए कुछ नहीं स्वागत होगा, करना चलो। ना भरा बंगाल के छियै तऽ हां भैया स्वागत कर दे भाई अच्छा नेपाल वाली रहतियो तब न बंगाल वाली छी तऽ बंगाल के अथी करतौ न सो जाओ। करतो की के है लटक चटक नहीं करतो तोरा को कथी कुछो ने बनेतो तोरा। रुको रुको। आब तोहर पुतोह भेलो तऽ। गई मैं गई मैं हाँ। गई मैं गई मैं गई मैं गई मैं गई मैं रे ई केहन छियै रौ? हाँ। रे छोटुआ रौ पकड़ ले रौ। हाँ, रे गई मैं मार तेरी देलक के। गौ बाबू गौ बाबू गौ बाबू गौ। गई हमरा स्वागत करे हो गए। रे छोटुआ रौ पकड़ रौ। स्वागत करे हो। गौ रौ रौ। के सेवा गई की मैं सेवा रौ। रौ फेकुआ दर दे रौ। रौ रौ। हाँ, रे, रौ, स्वागत करे रौ, हो। मार दे रौ, हमरा रौ, लऽ चल रौ। गई मैं गई मैं गई मैं गई मैं हम यहाँ लऽ चल रौ। गौ बाबू स्वागत करा रौ, रौ, गौ। बे स्वागत करा ना। क्या हुआ माँ आपको? गई मैं गई मैं हरो। तोरा भाई के ली गई। गई मैं गई मैं गई मैं हमर तऽ दमे निकालि देलकौ गौ। कथी भेल मैया गौ? रौ हमरा तऽ दमे निकालि देलकौ एक गौ। बेर और जानि दै छौ गौ। गौ मैं गौ। अभी तो और मजा गौ आता। मैं गौ मैं रौ हमरा लग से हमरा दूर कर रौ। भौजी, रौ दूर एक कर बेर रौ। और जानि दौ, गौ एक गौ बेर गौ और गौ। जानि दियौ। चलो ना माँ, चलो ना। गई गई एहन काम हम नहि कर छी गई। गई भागै बाप डाही कतऽ से बाप डाही के उठा के लाबलक। गौ बाबू गौ बाबू गौ बा। नहि, नहि, कहै छै बड़ बढ़िआँ छै, बड़ बड़ बढ़िआँ। बढ़िया कहै छै। क्या हुआ माँ को? चलो ना माँ। कुछ नहीं हुआ। हमारे मैया और ये चाचा है ना। हाँ। नहीं समझता है। बेटा नहीं समझता है। चलिए मैं आपको छोड़ उधर दो समझा देंगे। बात पर, कल समझाऊंगी। ओके चाचा जी बाय। बाय। चलिए। छटबो हम बड़ नीक खर्रा लगे तोर बाई के टाटा के गौ बाप गौ झंडे हमरा मारिए देती। हाँ? बाप रे बाप दम फूलि गेल गौ मामू गौ कतऽ से कालकंठ के उठा लाबल गौ रौ मैया बौआ। गौ, कते रौ भोग भोग मरना छटुआ रे तू बेटा छ के दुश्मन छ? हाँ? उ मौगी चढ़िनिया हमरा दबै छाल नीक के हैं खैबे खैबे मथेरा पराने उड़ल जाइ। हम ई कहे- बोग मरना के जगह सेवा करा सेवा करा बोग मरना के जनमल भगला इतना से ककू त नढ़ा सबके हम जनमेली गइबे गइबे। और एक बेर सेवा करा लेना गई मैया।